यो छोटका बौआ बड़ छी बेकार, एना नहि लागत कोनो जोगार। सौंसे गाम में किशोर भऽ गेलै यौ। सौंसे गाँव में नहि, अहियापुर में शोर भऽ गेलै। आ सौंसे अहियारपुर में ईश्वर भऽ गेलै यौ। अहाँके पार्टी उम्हर छथि भौजी। एक बेर ताली बजबियौ तऽ अहाँ सब। ए, ताली बजेबै? ई ताली अहाँके छै ने, महिला के ताली है, पुरुष वाला ताली देखबै? देखो। कि पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, और यहाँ के लोगों को जो झुका दे सब माई का लाल कोई पैदा। सुनलिए? इत इत झांकी है, पूरा फिल्म देखबै? देखाओ। देखा देखा दो। दियौ। देखा दो। एक बार सब लोग हाथ उठा लियो, जहां जहां छे सब आदमी बोल दे, बोले भोलेनाथ की। ए। सुनलिए? जतबे गोटा रहथिन ततबे गोटा ने ताली बजेथिन यौ। अहाँ के महिला में दू चार आदमी पुरुष बने के कोशिश कर रहा। एक बार ताली बजा दियौ तऽ अहाँ सब। आ सौंसे अहियारपुर में ईश्वर भऽ गेलै यौ। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। अच्छा, ई कहू, अहाँ के गांव कहाँ भेल? दरभंगा जिला, नया गाँव। तऽ दरभंगा तऽ हम जीजे जी ने भेलहुँ अहाँके। ई हमर जीजाजी भेलखिन। तऽ मधुबनी शादी भेल तऽ जीजे जी ने भेलहुँ। आयो, पैर छू कऽ प्रणाम करै छी, भाईजी कहै छी तऽ कहै छी जीजाजी। आब भाईजी वाला रिश्ता भूल जइयो, जीजाजी। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलै यौ। ई की कहै छथिन से बुझलही? की? मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। हेलो, एक चीज ले माफी चाहे छियै। वर्षा भऽ रहल है, सब कलाकार के एंट्री लगाबऽ के छै। वेरी गुड, वेरी गुड। क्योंकि वर्षा हो रहा है, अगर वर्षा ज्यादा हो जाएगी, इंद्र भगवान गुस्सा हो जाएंगे, तो और ठीक। कलाकार- ठीक बात, ठीक बात। फिर दोबारा भैया, भैया। फिर दोबारा हम आप लोगों को बुलाएंगे मंच पर, फिर लोग रहेंगे। आज जाने वाले कोई नहीं है। कोई नहीं है, कोई ये नहीं। बेगूसराय, समस्तीपुर जिला के लोग हैं। बेगूसराय जिला घर बा तो कोन बात के डर? एगो हमरो गाना आबऽ वाला छै। हमारे बीच रोशन सिंह म्यूजिक डायरेक्टर, जो कि बहुत अच्छे कलाकार हैं, कमरिया पतरे पतरे वो भी गाए थे अभी अक्षरा सिंह जी के साथ, जो बवाल हुआ था, वो भी आए हैं। तो हम चाहेंगे कि अब थोड़ा सा बारी बारी से नीलम सागर जी, हमको जी, जी, बुलाया जाए मंच पर। हाँ, नीक लागल हुए तऽ एक बार जोरदार ताली बजा देबै। आहो। अच्छा। आब अहाँ कहबै, हम नहि। अलग पूछोगा। आब ने रहबै हाँ, हम कुआं। आब ई कुआर छथिन। नहीं नहीं, कि हर लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90 को धोखा देती है। अब कुंवार नहीं छिए तो ई गाना थोड़े गया कि हम कुंवारे में गलती त कैले बानी, ई त थोड़े कहि सकै छी। अहाँ गइयो बस। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब ने रहबै हम कुमार, नहीं जानी हमरा ई की भऽ गेलैये। जते गोटे हमरा सबके पार्टी में छियै, दुनू हाथ उठा दियौ तऽ और ताली बजबैत मस्ती में, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै।